हम अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना दऽ रहल छी एहि दीपावलीके प्रकाश उत्सव जकरा कहै छियै। एहि दीपावलीमे अहाँ अपना आपके एक बहुत बढ़िआँ गिफ्ट कऽ सकै छी, जे गिफ्ट अहाँ सङ्गे हमेशा रहत। ई जे कोनो गिफ्ट अहाँके भेटैए ई मेटेरियलिस्टिक गिफ्ट छै, आओर ई मटेरियलिस्टिक गिफ्ट अहाँ हमेशा नहि कैरी कऽ सकै छी। हम जे कोनो आदमी जतऽ कतऽ तक पढ़ाइ केने छथि आओर हुनका कतहु कोनो अगर इंग्लिश बजैमे तकलीफ होइ छनि, तऽ हमर जे स्पीक now इंग्लिशके एकटा विजन अइ, मिशन अइ, ओहि मिशनमे अहाँ जुड़ी आओर अहाँ 45 दिनके अन्दरमे, 45 डेजके अन्दरमे फ्लुएंट स्पोकन इंग्लिश बाजि सकै छी। एहिमे कोनो जरूरी नहि छै जे अहाँके बचपनसँ लऽ कऽ आओर पूरा ग्रामर सीखैत जाइ छी आओर अहाँ इंग्लिश नहि बजै छी। एहिमे ग्रामर सिखबाके नहि छै। एकर जे सिस्टम छै ओ सिर्फ 7 पेजमे, 7 एक्सरसाइजमे अहाँके पूरा ग्रामर सिखा दल दऽ जायत, आओर ओ ग्रामर अहाँके पूरा इंग्लिश बजैमे कतहु नहि रुकावट हैत। मीन्स अहाँके खुद कहबै जे आब हमरा पूरा ग्रामर अबैए, कतहु दिक्कत नहि अइ। एकटा बहुत सिंपल एग्जाम्पल हम एहिसँ पहिलैयो देलियै, अखनो दऽ रहल छी। जेना ए सँ जेड होइत है आओर जेड सँ ए होइ छै, अगर केओ अहाँके कहत जे 26 टा के बदला 27 टा लेटर होइ छै, तऽ अहाँ नहि मानबै। ओनाही ग्रामर तऽ बहुत सारा छै जे अहाँ जते दिन तक पढ़ाइ करब अहाँ पढ़ाइ कऽ सकै छी, लेकिन इंग्लिश बजैके लेल जे ग्रामर जरूरत छै अहाँ ओते अगर करऽ चाहै छी तऽ एहि बुकमे पूरा देल छै, आओर प्योर प्रैक्टिकल एंड मेडिटेशनल देल छै। जेना ए सँ जेड बजै छियै आओर जेड सँ ए बजै छियै, अगर अहाँ जेड सँ ए बजैके कोशिश करबै तऽ अखन नहि बाजि पेबै, लेकिन हम कहै छी Z Y X W V U T S R Q P O N M L K G I G F A D C B A. यानी क्वेश्चन ई छै जे कि अहाँ जएह प्रैक्टिस करबै अहाँके टंगसँ वएह निकलत। तऽ बचपनसँ अहाँ am is are was were can could may might should should have would have एकर टंगमे प्रैक्टिस नहि केलियै। और ई जे स्पीक now English छै ई कोनो जरूर नहि छै लिख कऽ और पढ़ि कऽ अहाँके सिखबाक अछि। एकर पर्पस ई छै जे अहाँ अपन आँखिके बंद कऽ सकै छी और इंग्लिश बाजि सकै छी। जेना अहाँ मैथिली बजै छी, मैथिली बजबै, आँखि बंद रहतै मैथिली बजबै कि नहि बजबै? सिमिलरली अगर आँखि बंद छै तऽ अहाँ इंग्लिश बाजि सकै छी। आदमी तऽ बहुत जगह जाइ छै इंग्लिश बजनाइ सीखैके लेल, बट ओ बच्चा या जे केओ सीखै लए जाइ छै तऽ ओ लिखऽ लगै छै, पढ़ऽ लगै छै, आओर कहल ई जाइ छै जे इंग्लिश स्पीकिंग तऽ गेलहुँ सीखै लए लेकिन बजलहुँ नहि। किया नहि बजलहुँ? किएक तऽ अहाँ ओहि सिस्टमके फॉलो नहि केलियै। तऽ एहि दीपावलीके शुभ अवसर पर हम अहाँ सबसँ एकटा आग्रह करै छी जे अगर जिंदगीमे कतहु करियरमे कतहु सक्सेस अगर अहाँके लाइज अछि, जे अहाँके बुझाइए कम्युनिकेशन स्किल्सके द्वारा हमरा एहि तरहके परेशानी होइए जाहिमे हम इंग्लिश नहि बाजि पाबि रहल छी, तऽ अहाँ एहि कोर्स संग जुड़ी। अहाँ ई इंग्लिश स्पीकिंग के जे ऑडियो वीडियो किट छै जे हरेक प्लेटफॉर्म पर अवेलेबल छै, अमेजॉन छै, फ्लिपकार्ट छै, ओ अहाँ अपना घर तक मंगाबी। और अगर ओतऽ कोनो तकलीफ हुए या कतौ कोनो परेशानी हुए तऽ अहाँ डायरेक्ट हमरासँ बात कऽ सकै छी। एहि वेबसाइट पर जाकऽ, ईमेल I D पर जाकऽ, व्हाट्सएप नंबर पर जाकऽ, मोबाइल नंबर पर जाकऽ अहाँ कॉल कऽ सकै छियै और अहाँके घर तक ई जे छै से पहुँच सकै। अहाँ कतौ रहि कऽ सीख सकै छी। और एहिमे बहुत बढ़िया सिस्टम छै, और ई सिस्टम के द्वारा जे अहाँ इंग्लिश सिखबै अहाँ जिंदगी में कहियो नहि बिसरबै। जेना अहाँ मैथिली बजै छी और मैथिली नहि बिसरबै, साइकिल चलेनाइ सिखलियै कहियो नहि बिसरबै, बाइक चलबै छियै कहियो नहि बिसरबै, ड्राइविंग चलबै छियै कहियो नहि बिसरबै, ओनाही इहो इंग्लिश नहि बिसरबै। लेकिन अगर अहाँ कहबै जे ड्राइविंग से पहिले हम मैकेनिक बनि जायब तऽ फेर इंग्लिश नहि बाजि पायब। अगर कहबै हम बाइक चलबैसँ पहिले हम जे छै से मैकेनिक बनि जायब तखने बाइक चलायब, तऽ फेर बाइक नहि सीखब। साइकिल चलबैसँ पहिले कहबै हम मैकेनिक बनि जायब तहन साइकिल चलायब, तऽ अहाँ जे छै से फेर साइकिल नहि चला पायब। तऽ पहिले ई कोशिश करबाक छै, ई सोचबाक छै जे हमरा इंग्लिश बजबाक अछि। आओर अगर अहाँके जिंदगी भरि ग्रामर सीखबाक अछि तऽ अहाँ सीखैत रहू, मैकेनिक बनैत रहू। एहि दिवालीमे हमर ई बहुत बहुत अहाँ सबसँ आग्रह अछि जे अगर कतहु अहाँ जूझि रहल छी जाहिमे अहाँ मैथिली तऽ बजिते छी, हिंदी बजिते छी, कोनो जरूर नहि छै। हम अपन मातृभाषा आओर राष्ट्रभाषाके बहुत सम्मान करै छियै। अगर अहाँके कतहु मैथिली बजलासँ आओर हिंदी बजलासँ अपन काज भऽ जाइए आओर कतहु करियरमे अगर परेशानी नहि होइए तऽ बहुत बढ़िआँ बात छै। लेकिन अहाँ पढ़ल लिखल छी, अहाँ 10th 12th graduation masters केने छी, लेकिन जतऽ इंग्लिश बाजल जाइ छै ओतऽ अहाँ इंग्लिश नहि बाजि पाबि रहल छी, तऽ ई बहुत एकटा एजुकेशन के ऊपर में एकटा क्वेश्चन अबै छै जे कि अहाँके जे एजुकेशन ओहिसँ बढ़िआँ नहि अछि। आ हमर एकटा बहुत सिंपल एग्जाम्पल अइ, ई इंग्लिश तऽ अहाँके पढ़ाइ संगे जुड़ल अछि, बचपनसँ जुड़ल अछि। अगर केओ हिन्दियो मीडियमसँ छी या जे कोनो मीडियमसँ छी तऽ कतहु ने कतहु अहाँ इंग्लिशसँ जुड़ल छी। 6 7 8 9 10 मे अहाँ पढ़ने छी, तऽ ई इंग्लिश बजैके लेल अहाँके बहुत ज्यादा मेहनत करैके जरूरत नहि छै। आओर एहि स्पीक now इंग्लिशसँ जुड़लासँ अहाँ प्योर क्रिएटिव प्रैक्टिकल आओर मेडिटेशनल वे में इंग्लिश बाजि सकै छी। हम एहि दीपावली के शुभ अवसर पर अहाँ सबके बहुत बहुत बधाई दै छी। माँ लक्ष्मी, माँ सरस्वती अहाँ के हमेशा हमेशा विराजमान रहत और अहाँ अपना जिंदगी में हेल्दी, वेल्दी और हैप्पी रही। I wish you very very happy Diwali. God bless you lot.